कन्या कोना गेला? हाँ। कन्या। हाँ। लाब खाइ ले, भूखल भग एक भोर राति में खेलिए 8 बजे कहे गेल भोर हाथ। छथिन भात। हाँ, तऽ की करबै? देखबै एकरा या उठि जेबै। जा, भात तऽ सठि गेलै यौ, दुनू गोटा खा लेली यौ। अखन ये राम खेलना कहलकै जे तरुआ केना छौ भिंडी के, तऽ हम कहलियै चट तऽ नहा लै छियै। अखन ये सठि गेलो सब कुछ, बजर खसि पड़ल। हम कहाँ खेलियै? एकरे बेटा खा लेलकै दोहरा कऽ, तऽ सठि गेलै। कथी भए गेलै? ओ राख से भए गेलै, हमरो साथी सुढ़ेर लेलकै। आ पुछथिन बेटे से। बेटा से या बेटी से, हम दुनिया से नहीं पूछब। दीदीए भात में जाबा दालि लै खा के लेतै। रहै छौ या खाइ के ताबा बाबू गो my गो। आ दीदीए फाट में एकर खा लेतै तऽ आइ कथी भए जेतै? घटि तऽ नहि जेतै आ ओकरा? कहिया नहि खाइ छियै ओकरा भाग। हाँ, सब दिना तै खा खा एक दिन खा कोना गेल हँ कनिया, कोना गेल हँ? हाँ बाबू, कथी कहै छथिन? लाबै एगो मुट्ठी खाइ ले। भूख लागल ये बड़ी जोर। खाना नहि खेलखिन अखनी तले? बाजार गेल छलियै। तऽ छोटकी कनिया कहै छलै बाबू के खाना हमही बनबै छी कहाँ दुन। आ छोटकी कन्या कहै छै हमर सब कुछ सठि गेल, केना करबै हम? भूखले ए। मरि जेबै। तऽ ठीके छै बाबू, बैठौती भाते टा छै, दालि तरकारी बना दै छियै सट्टे, बैठौती। मतलब भाते टा छ? हाँ, दालि तरकारी नहि है। तब तू बनेबह तब हम खेबै। तऽ बना दै छियै, आधा घंटा तऽ लगतै बनबै ले। मन खराब भए गेल, रौदमे एकदम बैंक मे खड़ा भेल भेल, न एसी न पंखा न कुछो नहि। तऽ जाइत के ने कहलखिन बेटा ने न जाइतियै कि नहि? नहि खेबै, आब छोड़ि दह। नहि खेथिन? नहि खेबै। बना दै छियै बाबू, टाइम कहै छियै नहि खेबै, मन नहि नीक यऽ। आब एके बेर साँझे हे खेबै हम। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। बाबू, दही चूड़ा खेथिन? घाय तेरी, कथी लए कपार खाइ छी? एथी एकटा सिर मारला ने, दही चूड़ा हमरा पचैया, गैस बना दै छै। तऽ कनी देर रुकि जेतै तऽ बना नहि देबै? नहि हम खेबै। चट्टे। आब कहलियो छोड़ि देलियै तऽ छोड़ि देलियै खेनाइ, भरि साउन नहि खेबै। आ ना बना नहि सुनल। लाउ तऽ बाबू। हे भगवान, पंखा बंद कर, पंखा के हवा हमरा देखा नहि। जा, पंखा चलै छै ओतऽ, हवा लगै छै एकरा तऽ। आबै छै कोन दोख दन ने। हमरा बुझाइ छै बुढ़वा बीमार छै। जब पैसा उठेलखिन तऽ इलाज करा लैतियै तऽ नहि होइतियै? गेलियै डॉक्टर, एते सबेर नहि खोलै छै, 12 बजे 1 बजे लोकके जाँच कऽ आबै छै हॉस्पिटल, एना मुल्का टका लै छै। टपका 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 करैत की रहै। भेलो बाबू? बाबू, कथी भेलो? अलुआ भेलै, एक राति कल न फरू जे मन केना ने केना करै छौ। अरे बाप रे बाप। बुढ़वा बुझाइ छै गर्मी भऽ गेलै देह मे। धरती के हँ, भारी गर्मी केना? फूकि देलकै या टका पर गर्मी फूकलकै। भरि बीच जगह एकरा भेट जेतै, कल्याण भए जेतै। कथी लए बोलो से ई धरती के भारी कए के राख। कथी भेल अहाँ के भन बनाइ छी बुआए? कनिया। 12 है। हमरा बड़ 10-12 हजार टका न दै छी आ दुनिया के तोरा समस्या होइत रहै छौ न। एरो अपना से कोई अंठेतै आय, हम केना नहि आ ई केना। काल्हि उ परसू उ ए सात के सातो दिना कहियो कहै छी नीक छियै, हुचकी कथी लए उठै छौ? बाबू। हाँ। बेसी एकदम फोन करिए बेटा के, हॉस्पिटल लऽ ए नौटंकी छियै, छोड़ न दियौ भौजी, कथी लए बोलो सब माथा पर एखन हम यहाँ सकबै? मरि जेबै तब तू बुझबिही, एक चूरू पानि पिएबही। हम खूब बुझै छियै तू क्या दे मरै नहि, छियै। नहि। केना के मरै छी? अइये से कहै छी मरै छियै, कहाँ तरल ये छौ अइया तानि देलकै। जे माय गे, सप्तरी वाले दीदी के कते ओकरा पर माया प्रेम बरसाबै छै, बरसाले जते बरसाबै के छै। जोन दिअ खाइ लए, हम कहले देबै बुढ़बा के खाइ लए, ओहिना मरत जिय कोई फरक नहि। ये ले हैया छरपटी, ये ले। ये तऽ क्यों ना? ए, नहीं कुछो हेतै एकरा। भऽ जेतै बुढ़िया के। कुछो नहि हेतै बुढ़िया या बुढ़वा के। ए हैच देलकै गैची माछ जकाँ, जेना लोहिया मे दै छियै ने, गैची माछ के लगा जाइ छै। नहीं पड़ती है। अथी भेलै यौ। ताकिते के ताकिते रहि गेलै, ताकिते के ताकिते। के मार गए। ए बाप रे। बाबू, बाबू। हमरा बुझ की पड़िया ड्रामा कंपनी मे एकरा भर्ती कए दै छियै। बाबू, बाबू। ओए बोलो से यहाँ ओते सीटी मारै छी। माय, सासो नहीं चले। सासो न चलै छै, सासो न चलै ये छै। आँख टुक टुक ता बंद कऽ लेलकै आँख में। आँखि मे भीड़ तऽ बंद नहि हेतै, ठाढ़े नीन पड़लै। मरि गेलै बुझाइ बाबू ये। ओते आसानी बुझै छियै? सुधारना मे कहै छै बाजारो न खसै छै, ई मरे वाला छै? सचे सब मरि गाँव गेलै? चौर के है, ओहिना करियै बुढ़बा, नाटक छियै तऽ। बाबू, ये माय, ये भैया के फोन कर दियौ ने आए बाबू, ये माय, ये। हेलो यार, कते कोई कानै। अभी माया विस्तार। ये सच्चे में सास नहीं चले छै। हैं? नहीं यार चलै के छै। गोरती नहीं है, गोरती नहीं साँचे है, के मरि बाबू गेला? मरि गेलै तऽ। हाँ। खत्म भए गेलै। हाँ। आइ बंद भेल। कहाँ को जो चलै छै? हमहूँ चलि मरि गेलै। ज्यादा सब ओरियाबू ने, चलू ने डाही दै छियै। कहाँ छै कतौ? ए, दिमाग नहीं छौ तोरा। अहाँ सबके एको दिन दया नहीं है। आब कथी करियै, बूढ़ बिरदारे मरि गेलै तऽ। बाबू गो बाबू, एगो साँचे के मरि गेली भेलो, कते काल मरबे? झूठो के कोई मरै छै? बाबू एगो बा कना के चलि के चलि गेलखिन, आ 12,000 के देतै? एगो बाबू भए गेलो, बेसी मलार नहि करलो, उठ ने बाबू। एगो कोनो से एते के राम खेलना राम खेलना के। ये भैया ले फोन कर दियौ नि। ये मर गए, कानत कानत कान सुखा गेलै। कखनी बुढ़बा के लहास उठते अंगना से? बाबू उठथिन ना। ना ना, दम मार मार कान ना ठोर सुखि जेतौ सबटा के। भैया लए फोन करै छियै गो। बाबू उठथिन ना। एगो बा बाबू। बाबू गो। बाबू। एगो एको दिन मोमोज लगलो राम खेलना बगो। आँख ताक दूर ना बाबू। हेलो एगो भैया जुलुम भए गेलै गो जुलुम। की भेलै बाबू? रहो ना, देखे देखी चलि गेलै गो। आबै छै भाईजी। हैया न तुरंत गो। कहू ना जल्दी। नहि चलि एतै गेल। उठा पुटा के लऽ मर जेतै। गेला जेबै हॉस्पिटल, मरि गेल छै, मरि गेल छै। ये नहीं जीता। आब जीते कतऽसँ? कुछो नहि छै गो बा, पानि कनि लऽ गेल। कखनी लहास उठि कऽ जेतै? हमरा भूखो लागि गेलै गे माय गे। गो बा। ये पानि केना पीबै अखनी? आब बिना जारने पानि नहि पी सकै की छियै। करबै, मरला संगे मरबै हम। मरऽ पड़त। की करबै? चलि गेलै गो, गो बा, एगो चलि गेलै गो। बाबू मरि गेलै। से 2 घंटा पहिले भेटले रहे बुढ़बा रे, हम तऽ एके घंटा खातिर बाजार गेलियै तऽ कामो नहि भेलै, फोन केली तू। एगो कानैत कानैत खाय ले तोरा के नहि देलियै एकरा। खाय बिना छिपिटा के मरि गेलै। हम देने रहियै भाजी खाय लए। खाय ले देने रह। कहलकै नहि खेबै, कहलकै तोरा बोलो नहि खेबो, तोहर बौआ भगवा बना के दै छौ, ओतऽ खेबै सब तरी वाली लत। तैयो खेलकै। कतबो काहे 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 हारि गेलियै, बाबू खा ले खा ले, कहलकै कि नहि खेबो। खेलकै। या असगरे में जाके कहलकै नहि खेबै, भाना खेलकै दुई थारी। नहि ठीक छै, खाय ले। पैसा तैसा पैसो ले लियै रे, हार्ट अटैक नहि भए गेलै बुढ़बा के। एगो पैसा की करबै एकर हम? हे ओ मरल लहास के पैसा हम की करबै लागे? बूढ़ पुरान के दै छै सरकार खाय ले नीक नीक, ओ तऽ हम की करबै एकर पैसा लागे? रखतियै तऽ हमरे ने काम से देतियै। बात सही है। बेटा, हम चलिए तऽ हमरे ने देतियै काम। हमरा दैत रहे, कहली बाबू हमरा ले लेना चाही तोरा। हम तोरा कथी ले लेबै एकर लेना पैसा? चाही। एकर पैसा लागे करबै की हम? नहीं घर के रहलो, नहीं घाट के रहलो, ककरा देलको नहीं देलको गो बाप, एगो ककरा देली पैसा गो? आब बजतै वाला सुन न, आब जे जना करऽ पड़तै ओ फोन कर न, ओ छोरी सब लऽ जेतै आब कपड़ो तपड़ो लोकरा शोर करी न उ जेतै। बात को बैठ ना छोड़, या अब केना की करबी से बात पे जो पाई। केना की करबी? जरना काटे ला पठा न गौवा समाज के बैठा न। चुपू ना। ले चल न, गौवा समाज के बैठा के जरना काटे ला ककरो पटा कपड़ा ला लाबा पड़तै। ककरो ने कतौ पठेबै, पहिले यहाँ छुटिया ले जगह जमीन डी डाबो। तेरी गने तन पागल नहीं भए गेलै? पागल छै, पहिले बुढ़बा चढ़तै तऽ ने। बुढ़वा जरबे करते, ओना तऽ लहास के जते राखते तते बदबुए देते, बुझली ने? ताहि दुआरे पहिले चट ना छुटिया ले आ चल एकरा उठा पुठा के जे कथी छुटियाबी? कथी कथी छुटियाबी? कथी छुटियाबी? 5 बीघा तोरा देना छौ, 5 बीघा हमरा छै, 5 बीघा जीविका राखना रे। तऽ राखना छै ने तऽ। उ तऽ आब नहि ने छै, मर तऽ नहि गेलै छै ने। तऽ दुनू भाई सब कुछ बरबरि के दही आ उ 5 बीघा मे आधा तू ले लिया। नहीं हेतै, हमरा कहने रहे 3 बीघा तू लिया, 2 बीघा ओकरा दिए गो। ये तीन ये बीघा ये ना लिया। सुनू, ये दऽ दियौ 3 बीघा ओकरे, बुझलियै? हमरा नहि छै बुढ़बाक जमीन से कोनो लोभ, आ उ जे 2 बीघा जो बेच चल कथी कर। चल उ ले चल, अपने जमीन में डाल, बाप के संपत्ति कम छलै। अपन जमीन में डाबा। तऽ की करबै? धिया पुता जेतै कखनो भूत प्रेत बनि कऽ ओकरे छापतै, धामी बझाक तक न पुरबै। अरे अपन बाप दादा संपत्ति कमेलहा ककर? सबसे बड़का संपत्ति जे घर दल नदी में जाके डाहि देबै। नदी में डाबी? ओ। अते संपत्ति कमा के दू दूटा बेटा जनमा के, दू दूटा पुतोह, ओकरा की भेलै? एते संसार में डाहे छै ने गंगा लाभ होइ छै, सब जमीन में डाहने से गंगा लाभ हेतै? लेकिन नहीं डाबी अपना जमीन। कहलहुँ नहि बतेल, बुधनी में देबै, घर में देबै, जतऽ खाड़ो ताड़ो में देबै। और कोनो बात रहल? नहि, ओनका झुटिया ले। आ कोनो का छुटिएबी? पैसा निकाल ना, पैसा कौड़ी। आ भोज काज नहि करबै? सब छुटिया ले। भोज कथी करबी? पहिले एकरा जलेबी तब ने भोज हेतै रे। बाद में जल जेतै तऽ भीख के पुड़िया नहि हमरा नहीं कोइ नहीं अपना हेतै कपार किछु भी पर। कपुरिया। दीदी, सकलौरी के भोज करब। ए, अहाँ अपन घर वाला के कनी समझाउ पहिले, पागल के पहिले जलेब भोज नहीं लो। 25 टोल करबै। 25 टोल नहि मामूली करबै। आदमी नहि रे हमर नहि बाप, करबै 10 टोल में हम। कहबै करे। उजारे के नहि छै हमरा, उजारे के धन कमेबो भीड़ पड़ल छौ, बाप के पड़ल छलै भीड़। तऽ लोगे टा के खाय में जे बापे के कमाल संपत्ति उड़ा दे। बाप कह के गेल रे 5 गोड़े के खिया दिए। अरे मात्र हमरा कहने रे 25 ग्राम भोज कए देबै। एगो से नहि कहना है तो तोरा सुने में भग भेल है तो। ए, ये ना सुनू ये। नहि करबी तू भोज? एकरा से 5 नहीं टाका लागू। 5 टाका हाथ धोएबै, जौन लए कऽ उधार हेबै। या नया विस्तार नहि करबै बेसी। नहि करबी भोज? ये नहि छोड़ गो, दियौ धन ने रहतै ओकरा। तऽ बहुत अगाड़ी तक बढ़ै के छै, ओकरे पाछू नहि सटबै के उहे छै। धन लए के मरतै, छोड़ि दियौ ना। कथी लए अथी करै छियै? बोली देखै छै केना बजै छै। ओहिने बोलतै। धन रहतै तऽ बाप इतना कोनो कमी दया नहि छै, के भाय कोनो सब कमी नहि छै, बहु कोनो कमी नहि छै, धने नहि रहतौ तऽ कोइ नहि पूछतौ। ताहि तोरे दुआरे कमल हाथ धन छलो कि एही बाप के कमल हाथ धन? सब बाप कमबै छै बेटी वाला कि ककरा लए कमबै छै? आइये अपना चुप लए। ए, लोभिया नहि देखने रहियो कतौ। तऽ अहाँ सब वरदान छी तऽ अहाँ सब भोज गाछ एको करबै। टाका तऽ जा ना, हम करबै भोज, असगर करबै। एको टाका आँखि में लोर छौ, भोज करे लए मारि करी, आँखि में लोर छौ। बाप बाप हल्ला कर छी, कानै छी, आँखि में लोर छौ। बाप मरल छै राम खेलना के तोरा। जमाइ गे! जमाइ, जमाइ! बाबू, दादा। जिंदा भऽ गेलै बाबू। हे राम खेलना। तखनिए से कहै छियै हम, बाबू कहने रहे 25 टोल तऽ 26 टोल करबै। हम कहलियै 5 टोल। तू कहै छी 5टा जल लगे के लेबै। ए सुन ना, गनु झा मरलै एके बेर सबके चिन्ह गेलै, वएह गनु झा छियै हम। बाबू ओल न आयल छौ 1.5 किलो, कहलियै बगैर ओल खाना हमर बाबू मरि न सकै। एकटा कहै छियौ तोरा रे, तू केना के कहै छलही कुर्सी पर झटका लै छलही सब सुरता। हँ तऽ लेना छियै, केकर लोक के लेना छियै, बाप के लेना छियै। हले ने पैसा तू, हले पैसा ले। की कहै छलही? हले पैसा ले। तू जे कहै छी खेलकै गे, की खेले रहियै तोहर? हैं? भिंडी तरुआ भात। हमे खेने रहियै? हैं? ए ई की छियै? ई सब की छियै? ओ शमशान घाट जाय वाला तुलसी अगरबत्ती आ एक लोटा में पानि आ तुलसी पत्तो छै। मरि गेलै दासना। हम क्या निकले जी? सब कौकरी चढ़ खेबो जे बेटा करतै। आ मरलो में हम देखलियै रामचंद्र दुनू प्राणी सब कुछ तोरा खेलकै। कहियो भेला केल जो? हटो ने तू, देह में नहि भिड़ सकै छ तोहर, हम ने कुछो जानै छी। अखनी मुंह पर पुछलियै रे, पैसा के लेलकै बुढ़वा के हार्ट अटैक न भए सुनै गेलै? सुनै सुतल तखनिये से सुतल कहलियै। सहज नहि गेल। कहलियै ने हमरा देना छै, राखल छै ए, चुप। पैसा। कहियो नीक नहि हेतौ तहिना तोहर बौरिया की कहै 7टा तरुआ ठोकबै सब दिना, बुझलियै ना? चल खेली बाबू तू। एकोटा नहि अन्न नहि खेने छियै तब एकरा सप्तरी वाली कहलियै लाब, कहै छै भात छै तीमन तरकारी दालि नहि छै, कहलियै छोड़ि दह। बाबू, तू बैठ। भरि संग एके साँझ खेबै। पुतोह के डे नहि डाही, तोरा देलको खाय ला बीरपुर। जे डाहलकै तकरा डाहबै ना, जे नहि डाहलकै तकरा कतला डाह? 5 बीघा छै ने जीविका हमरा। छै। दे दिया 7टा हमरा। तू लए ली। कना के ले लेतै? कना के हमरा ले पाँच लेतै? लेतै ना दुनू प्राणी के। बाप रे, साला ने चली खाउ छा में बंद कए के दस जते ओकरा साल में। ओकरे डबाब छी। हटे वने। ए ओते ओकरे डबाब छी। ककर छियै तऽ? हमर नहि छी। अखनी एक रत्ती के खातिर जे मरि चलू हे, गेलियै। जे जेहन अथी करते ने तकरा आँखि फोन से हर हर लोर गेलै, तोरो बहू के गेलौ। हम ये ना कोन सुनू ना। कहै छी पानि ला, पानि पीबै। ठोर सुखि गेलै तऽ पानि नहि मांगबै? ठोर तऽ सुखि गेलै। चलू भात खेलियै पानि हमरा उठा। हे बाबू, हमरा ओकर अंश नहि चाही। ककर? एकर अंश नहि चाही। हम ओकर अंश नहि देब। अंश ककरो कोई ये ना भाई के सुनू अंश ना। भाई मारि के नहि खाइ छै, नहि हमर फड़ै छै। अंश केना के भात खा गेलै एक हंडी, हम हँ से भैया, पूछै ठीके छी। कहै छी। ठीके नहि कहै बेईमान छी। भए जाइ छै, भए नहि होइ छै बेईमान। बाप बेईमान नहि छै। ए, एना सुनू, अखनियो तक अहाँके आँखि नहि खुलल यऽ? आँय, जब बाप के करबै तब ने अहाँके बाप जमीन फाटि के दए बाप के दियै। केलियै ने तऽ ओहिना बूढ़ भए कथी गेलै। केलियै? कथी करै छी? आबिते आबिते तू ओकर पैसा लए लेली। घर वाली दुनू कहने रहियौ तोरा पैसा देले ककरो? ऐसे बेसी पैसा छै इनार में, अपना इनार में धर ने सुखाबिए है इनार के। ओहि तम घैल में रखने। हाँ। छोड़ दे ओकरा सुने के नहीं के राइते उ चलि गेलै, चलि राइते गेलै। दमकल लगा देते उ चलि गेलै उ दे ओकरा खाय ले दियो तो बुढ़वा के पहिले खाय ले दियो इनार उड़ा हल नहि गेल छै इनार ने ओहि इनार रहि जेतै। जय कुछो छलै तऽ बाबू छलै एकर अहाँके बाप छलै कि ने अहाँके जन्म देने छै ने और कुछो सुनलियै हम कुछो नहि सुन चुप पैसा चुप रह कोई फुटा चुप ना दमकल लगे ओना नहि करल जाइ छै बुझलियै ने अपन माय बाप के नहि करबै तऽ केना के अहाँके जगह जमीन फाँट देतै अरे करै छियै जहिना सब करै छै तहिना ने करै नहि बहुत गलती भेल अहाँ बताउ हमरो बताउ बुझलियै ने गलती मानि लियौ अभियो भी अहाँ। बाबू हम टांग हेलो तोरा आरके लोभी ही भए गेलही गलती बुझलिही माफ कए दे बाबू हे गलती गल तोरे दिया पुता छौ जांग पर झड़ा फिर देलियो तो जांग काट के फेंक देली फेंक देलियै अखन आर बाबू हम ई गलती नहीं एक दे कमर में हाथ दे आ सुधे कपार पर के मूड़ी पर हाथ देबो आ सुधे सुध कह पढ़ना तम खेल कोई के दाई नार में छगो कोन इनार काली जगनी भैया के फेर बैसते छै बैसते छै लोभी न तऽ राम गुलाम घर कतऽ से खसे न छलियै हँ। बाबू सुध गप कह न तू सूद तऽ कहै छौ तऽ तू तऽ हमरा एकदम से खतम कए देने जाइ ये गलती माफ के दे भए गेलै हमरा मिस्टेक आइ दिन अरे खुनबैत कला फर्स्टे ईटा जे जोड़ने छियै ने जमीन पर से जमोट कहै छै ओकरा हँ। हँ। ताहिसँ 50 हाथ तरमे छै ओते तर मे ऊपर मे के कनि राखि दियौ। ऊपरमे तऽ तू कतऽसँ खोदि लेती ताहि दुआरे 50 हाथ तर कए देने छियै ओहिठिना छै गुलाम राम गुलाम घर ए कतऽसँ बाबू हम बगल। खाना बनबै छी चल खा खा- लियै तऽ चल, आब नहि दैयो ने खेतै आब- भात छै तरकारी छै आ 15-20 दिन नहि खेबो चल बाबू, खा ना, लेबो। ओन चल। छुबा गेलै मरि खा गेलै लेबो। दसना नहि कर गो जीते दे। जी ए, नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।